से पहिले अहाँ बाप बनि गेली, हम माय बनि गेली। ई चीज हमही जानै छियै आओर अहाँके कहली हन, अहाँ जानै छियै। जते जल्दी हुए हम अहाँ शादी कर। कतऽ चलि गेलै माय बाबू पता नहि। ई सब दिन तऽ माय खाना बनेबे करै छै, आइ हमही छुट्टी छै तऽ आइ शनिचरी। काम है। हाँ ई बाबू। की करै छै? अरे ई सब तोरा करऽ के लायक अब थोड़े छ। हैं, ई सब माय के रह दह। हाँ, माय करतै ई सब। बाबू। हाँ। देखो, हम बेटी में न पैदा लेने छियै। हाँ। केतनो बड़का नौकरी करबै, सर्विस करबै, किछु भी करबै, तऽ नैहरसँ लऽ कऽ ससुरारि तक ई हमरा लगले रहतै, छै कि नहि? सोचलियै आइ छुट्टी छै तऽ आइ छुट्टी छै तऽ कहलियै मायके किछु हाथ बटा दै छियै। अच्छा अच्छा, बाप रे बाप, इएह विचार हमेशा मनमे रखिया। अच्छा ई कह जे ऑफिसमे काज धाज नीक जकाँ करै छहक ने? हाँ। पूरा गाममे तू जे नौकरी करै छहक ने, तकर एकदम चर्चा छै। हाँ। अच्छा। आ हमरा बड्ड खुशी अछि कि जखन तू तरक्की करै छहक आ लोक कहैया कि एते बड़का पद पर तोहर बेटी काज करै छह, मोन तऽ एकदम गदगद भऽ जाइए। बौआ, की कहियऽ, माय बापके एकेटा अरमान रहै छै कि धिया पुता पढ़ि लिख कऽ अपना पैर पर ठाढ़ बौआ, भऽ खाना खैली? आँ? हाँ मैं हम खा लेली। तोरे पेड़ ताकै छली, कहली कतऽ गेल। हम तऽ अंगने में रहै छी, कखनो खबै। अहाँ खैली? नहि, हमहूँ नहि खेलहुँ। एलै, एकरा देखलियै झाड़ू लगबै तऽ कहलियै हम अपने करब। हँ, इएह एकरा कहलियै जे तू कथी लए लगबै छह। एक तऽ तू काज पर से अबै छै थकल, ऊपर से देखै छी ककरो रोटी नहि बनायल रहै छै तऽ वो करऽ लगै छै, चाय बनाबऽ लगै छै। देखी ई सब चीज हमरा पर छोड़ दे, हम बहुत करब। मायके अरमान होइ छै कि जे हमरा कोखिसँ बेटी पैदा लिए तऽ हमर बेटी नमहर भऽ जेतै तऽ हमरा खाय लए बना कऽ देत, हमरा माथ कान करि देत। जते पुतोहसँ माने उम्मीद नहि लोक रखै छै तते बेटीसँ रखै छै। तोरा तऽ बाहरो खटऽ पड़ै छै। कोइ बात नहि छै। नौकरी चाकरी वाला लोक के कम भीड़ पड़ै छै। अच्छा, कोइ हम बात नहि बुझै छै छी। माय। आ कखनो जे छै ई सब काज करबह तऽ एहिठाम थाकि जेबह तऽ ऑफिसमे की करबह? आँय? बाबू, आइ छुट्टी छै, वैसे भी कोइ बात नहि छै। आइ माय बैठतै आ सब काम घरके हम करबै। हे, बाहरा जे निकलै छियै तऽ मौगी सब तऽ अन्दर से जलनशील होइ छै ने। ऊपर से देखियौ, एकरे बेटी ने नौकरी करै छै, एकरे बेटी ने नौकरी करै। कोनो कोनो मौगी कहलक बड़ नीक, बड़ नीक, आ कोनो कोनो बेटीके कमाइ खाइ छै। तऽ जाय दियौ, 10 गो मे से दूटा बुराइए कहलकै तऽ कोन कोन बुराइ छी की? अरे आलू के बोरा जे अबै छै तऽ एक दूटा सड़ल रहिते छै ने, तऽ तहिना बुझि लियौ। कहलियै की, हाँ। सुनू ने, आब बेटीके पढ़ा लिखा के एहि कगार पर पहुँचा देलियै कि आब नौकरी चाकरी करै छै। कहै छी एकटा सम्पत्तिके श्रृंगार आ विपत्तिके आहार भइए गेल छै, एकरा कहियो दुःख नहि होतै नौकरी नहि चाकरी। नहि, हमरा तऽ एकदम बेटी तू एकदम इना तरक्की करैत सुनू रह। ने तऽ हाँ। हमरो गप तऽ सुनू कखनो। की? तकरा बाद हम सोचलियै कि जे आब सब किछु भइए गेलै तऽ कतौ नीक एकटा लड़का देख के ना। बियाह। हम आयु। रुक ना। आबै। अहाँ जे छै ने तोर बतिया। की से की बजऽ लगै छी। चलि अइहे, आइ छुट्टी छौ तऽ बाहर गाम घूमऽ नहि लगिए। ना नहि, तुरते आबै। अरे ओ अपना पैर घरे पर रहबे, अखन दू बेर ठाढ़ खाबे से भेलैया। हँ, नीक जकाँ एकरा आओर तरक्की करऽ दियौ। हैं, नौकरीसँ जखन मोन भरि जेतै, एकर जे अपन इच्छा छै सब चीज ई पूरा कऽ लेतै। रे सरधुआ, तऽ नौकरी तऽ 60 साल के होइ छै। हाँ। आँय? तऽ 60 साल बेटी के कुमार रखबै तो? अरे तऽ अखन बियाह करऽ वाला ओ अखन तऽ बहुत नौकरी लोक भेबे के केलै। सुनै छियै कि लड़की नैहरा में पढ़ाई करै छै आ ओकर माय बाप जे बियाह कऽ देलक तऽ कहतै आब नहि पढ़तै ओकर गार्जियन। जे शिक्षित होइ छै, साक्षर के तऽ कोनो गुजारे नहि छै। जे शिक्षित होइ छै परिवार, ओ सोचै छै कि लड़की जे लेलियै हम अपना ओतऽ पुतोह बना के, तऽ एकरा पढ़ऽ के अगर मन छै तऽ एतौ पढ़ऽ दियौ। देखियौ हम अखन से बुझै देख छी। देख सुनू लिअ ने। सुनू ने, तऽ किछु नहि। नौकरी करै छै, उम्रो तऽ भेलै। देखियौ, हम ओकरा बियाहके लेल कोनो दबाव नहि देबै। ओकरा अपना इच्छा जहिया हेतै तहिया हेतै। हँ, अखन तरक्की करऽ दियौ। टोल पड़ोस में 16 17 साल अरे के, बाजऽ दियौ 18 ने। साल के भऽ जाइ छै तऽ ओकरा बियाह करऽ लगै अरे छै। अहिना आ लोक समाज समाज अहिना हे देखै छी, भगवान। चढ़ल रहै छी माथ पर। बेटी अपने नहि होइ छै, अहाँ नहि बुझै छी। बेटी समाजक बेटी होइ छै। ओकर अपना माय बाप से, अपना गार्जियन से बेसी नजर समाज के रहै छै ओहि बेटी पर। अरे ताहि लेल कहलियै, नौकरी करै छी तऽ की भेलै? अरे नौकरी चाकरी तऽ ओकरा सब दिन भेलै तऽ करी के छी। बियाहो दान समय पर कऽ देबै ने, लोक हँसत ना। अरे अखन तऽ ओ नौकरी शुरुए केलकैया, अखन 6 महीना साल भर भेबे केलैया। ओकरा जे इच्छा हेतै तऽ ओ अपने कहतै ने। आँय, अहाँके समझा कऽ हम थाकि गेल छी। दबाव नहि दियौ अहाँ बियाह हमरा तियाह के। समझा के थाकि गेल छी कि हम अहाँके समझा के थाकि गेल छी ऊपरे जनै छथिन भगवान अहाँके बुझाना या दिल्ली पैदल जाना बराबर छै बात बजर खसुआ कार के खा ले काल्हि का खा ले कहू तऽ बेटी अखन हम नौकरी करैया अखन प्रमोशन हेतै तरक्की करतै लड़का अभी तक नहीं मिले हैं एकर आदत कभी नहीं सुधरतै कोई बात नहीं थोड़ा देर और देखो नहीं देखो चलि केने बारू हमर मलिया की हाल ठीक बेसर्बी से इंतजार करते रहै छै ने कहलियै आइ छुट्टी छै हँ हँ जाइ छियै आइ एकदमसँ टाइम दऽ कऽ मिलाबै छी हँ आन दिन तऽ धरफड़ धरफड़ रहै छलै ने हँ ड्यूटी जाइके आइ तऽ से बात नहि छै आइ आरामसँ बैठ के बात करू की बढ़िआँ छी ने बढ़िआँ छी अहाँ बढ़िआँ छी हँ हम मस्त छी तब खाना पीना खेली हँ खेलियै काज आओर सब की सुनाउ सब ठीक है अहाँ अपन सुनाउ ने हमर तऽ ठीक रहै छै जब अहाँ मिलै छियै तब कियाकि हमर हर चीज अहीँके अन्दर छै काल्हि भी घर रहै छै हमरा घरमे हमर प्राण साँस दिल सब रहै छै अहाँके पास ओहे हाल तो हमरो है अच्छा हँ तऽ अहाँ तऽ देखियौ हमरा बोलबै छियै मिलै लए अरे हम ही ने बजबै छी अहाँ बजियौ चाहे हम बजियै बात बराबरे है अच्छा की चलो से बताउ सब ठीक सुनू ने बैठू हमारा गोद में आउ ना भारी लागब भारी किया लगे तब और सब कहू और सब ठीक मन करत रहा कि अहिना हमरा गोद में हमेशा सुतल रहू हम अहाँके देखैत रहू अहाँ हमरा देखैत रहू हम तऽ रोज आबै छी अहाँके देखै लए रोज देखबाबै लए आबै छी आब की चाही तऽ तुरन्ते देर तुरन्ते लेने आबै छियै फेर चलि जाइ छियै हम चाहै छी कि हमेशा 24 घंटा हमरा गोदमे पड़ल रहू ओहिके लेल तऽ जाहि दिना लऽ जेबै डोलीमे बैठा कऽ ओही दिन अहाँके गोदमे पड़ल फ्री अरे फायर बहुत जल्द अहाँके डोलीमे बैठा के लऽ जेबै लए टेंशन केला लै छी अच्छा अरे प्यार के लिए अहाँ से तऽ शादी केकरा से करबै दोसर से दोसर से करबै तऽ अहाँके हम किछु कहब ने आँय दोसर से नहि करबै तब अहाँ से प्यार के लिए अहीं से शादी करबै साथ जीवे साथ मरबै झूठा सच छै अच्छा ई बताउ अहाँ सचमे अहाँ हमरा कतेक प्यार करै छी बहुत कतेक जे कोई नहि केने होतै हमरा लए अहाँ की सब करि सकै छी जे कहबै अहाँ से कर सकै छी हमर कसम खाउ अहाँके कसम कहबै तऽ आसमान से चाँद तारा भी तोड़ि के अहाँके कदमों में राखि सकै छी हमरा चाँद तारा नहि चाही तऽ हमरा चाँद तारा नहीं चाहिए सोना चांदी क्या करेंगे प्यार में सोना चांदी क्या करेंगे प्यार में सोने जैसा दिल है मेरे यार में सोने जैसा दिल है मेरे यार में क्यों हम उलझे दुनिया से बेकार में क्यों हम उलझे दुनिया से बेकार में सोने जैसा दिल है मेरे यार में बस अहाँके प्यार चाही आओर अहाँ चाही हमरा किछु नहि चाही हमरा पास देखियौ जब पैसा छै तऽ हर किछु छै हम खुद नौकरी करि रहल छी खुद कमा रहल छी तऽ आओर हमरा की चाही की सुनू ने हँ बोलू ने कहली कि कुछ पैसाके काम छलै कन पैसा हँ ओ दरोगा वाला एकटा फॉर्म निकललै हन उहे फॉर्म भरैके हइ कन देखियौ पैसा जे महीनावला छलै ने पप्पा माँगि लेलकै उठा कऽ दऽ देलियै हमरा पास पैसा नहि छै आओर हँ एक चीज कहैवला छलियै अहाँके लेकिन हमरा दिमागसँ उतरि गेलै तेँ नहि बता पेलियै अहाँके देखते मात्र नहि जाने हमरा की भऽ जाइ छै हम सभकिछु भूलि जाइ छियै की अहाँके हम ई कहऽ लए चाहै छी जे अहाँ किछु नौकरी पकड़ि लिअ प्राइवेट जॉब तब किएकि देखियौ नहि कमेबै अहाँ तऽ काल्हिके दिन हमरा माय बापके पता चलतै जे अहाँ किछु नहि कऽ रहल छी लावारिस जकाँ घूमि रहल छी फिर रहल छी तऽ हमर माय बाप एहि शादीके कभी मंजूरी नहि करतै की बुझलियै आओर हम नहि चाहै छियै जे अहाँसँ हम दूर भऽ कऽ जियै देखियौ अभी तऽ नौकरीके तैयारी करिए रहल छियै तऽ कतऽ जेबै हम काज करे आँय जेकर गर्लफ्रेंड पहिलेसँ नौकरी वाली रहतै सर्विस वाली रहतै तऽ हम जेबै कमाइ लए तऽ अहाँके नीक लागत देखियौ हमरा लए नहि हमरा ले तऽ अहाँ नहियो कमेबै तऽ कोइ टेंशन नहि छै। हम कमेबै, अगर दुनू आदमीके शादी भऽ जेतै तऽ हम कमेबै तऽ अहाँ खयबै। लेकिन शादीसँ पहिले किछु ने किछु अहाँके करऽ पड़त, ताकि हम माय बापके सामने गर्वसँ तऽ बोलबै जे नहि, हमर बॉयफ्रेंड ई नहि करै छै, हम एकरेसँ शादी करबै, हमरा जोड़ीदार छै, छै एना छै, ओना छै। अगर हमरा माय बापके पता चलतै जे हम नौकरी करै छी, अहाँ किछु नहि करि रहल छी, तऽ कभी भी राजी नहि हेतै हमर माय बाप शादी करैके लेल। ताहि दुआरे अहाँके किछु ने किछु करऽ पड़त। रहि गेलै पैसाके सवाल, तऽ अभी एहि महीनाके सारा तनख्वाह उठा कऽ हम पप्पाके दऽ देलियै हन। हमरा पूरा हाथ खाली छै, नहि तऽ हम दितियै अहाँके। हम उहे द्वारा एली भेंट करे ला कि कमसँ कम 3-4 हजार रुपया दितियै, फॉर्म भरती। तब नहि देली तऽ बुझाइ नहिए फॉर्म भरेतै। चलू, कोइ बात नहि। एहन कोनो बात नहि छै, की बुझलियै? ककरोसँ लऽ दऽ कऽ भरि लेब। पप्पाके किया नहि कहै छियै अहाँ? अरे, पप्पा बेरोजगार है, ओ नहि काज करे है, बुझलियै? काम काज नहि करे है, ताहि दुआरे। नहि तऽ चलू, कोइ बात नहीं, नहीं तऽ होइत रहै। जाइ छियै। ठीक छै, तऽ फेर मिलब। ठीक। ठीक छै, रहितै तऽ दीदी पैसा। ठीक छै। आ सुनू, एहि चीजपर अहाँ ध्यान दियौ, बुझलियै? कोनो ने कोनो काम ढूँढू, काम करू, किएकि हमरा से शादी करैके यऽ ने। फेर शादीके बाद अहाँ नहि कमेबै तऽ कोइ बात नहि छै। अच्छा, ठीक। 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 बाय। जाइ छियै मालिक के, ओना कनि पैसा नहि छै। कतऽ जाइ छथिन, सुनत ने? हाँ, दुकान पर जाइ छी। कहू ने, कहली कि खुश रहू। कहली सूजी आना जाइ छी के। ओ। हाँ। खजुरिया भुजिया बनबै ना। छी? तऽ बेटी हमर जाइ छै ने ड्यूटी, हाँ। तखन पराठा भुजिया पर हलुआ कऽ देली। ओ से? हाँ, आब ताहि धिया लेल। पुता छै तऽ नाश्ता आइ कनि तऽ कऽ के, आइ कऽ के दऽ देलियै। अच्छा। घट गेल छी तऽ कहली काल काल से फेर की कऽ के हाँ, तऽ देबै, भोरे कहली भोरे जाइ के छी, फेर बनबै। लऽ अबै छी। कहू ने और सब। ठीक छै। हिनके लगमे जाइ छलियै। हमरा लगमे? हाँ। की? कहलियनि कि जे ग्रुप नहि उठेने छियै। की कहै छै, दुनिआँके टेंशन भऽ गेल है, एहि लए या हफ्ते दिन पर भरऽ पड़ै छै, बुझलखिन? सुनै छी हम, गोर लगै छी, भगवान दाता दिनकर ओहि सबके मुँह नहि देखैया। आब की करबै, पैसाके जरूरी होइ छै तऽ लिअ पड़ै छै, बुझलखिन? ओ सब चीज छै जे बिजनेस बट्टा जे करऽ वाला छै से उठेलक। एकदम इमरजेंसी जब भऽ गेल, केम्हरो से कोइ आय उपाय नहि यऽ, कोइ नहि दिअ वाला यऽ, ब्याजो पर ककरो कोइ नहि दै छै, तऽ लोग उठेलक, बिजनेस पानी कयलक आ ओही से जे आयल पाइ कौड़ी से सधबैत गेल। आब ई जे सोचतै कोइ, हम लऽ के बेटी बियाह कऽ लेबै, लऽ के हम कथी कहै छै, मतलब कि बेटा बियाह कऽ लेबै, सूद ब्याज पर लगा देबै, तऽ ओहि ओहि लेल ओ बैंक नहि छै। देखथुन, जखन लोकके एहन चाहे लऽ मुसीबत के हम आबै जे छै घरमे ने, बैठ के मांस मछली खबै, ताहि लेल ओ नहि छै। सुनत ने, एहन मुसीबत लोकके आबै छै ने तऽ कखनो उठबऽ पड़ै छै, बुझलखिन? तऽ ताहिमे बौआ कहलकै जे बिजनेस करब, ताहि लए उठेलियै। ई बिजनेसो नहि केलकै, एम्हरे ओम्हरेमे पाइ उठि गेलै, बुझलखिन? तऽ बाल बच्चा जे लोकके अथी भऽ जाइ हइ तऽ की करै छै लोक, से कहत? माय बापके तऽ करऽ पड़ै छै कि नहि? आ ये तऽ दू दूटा बेटा यऽ कमाए वाला, आ तैयो 500 रुपया हमरा से मांगै छियै आ किस्ती उठेने फिरै छियै। तऽ किस्ती, दू दूटा बेटा कमाए वाला छै तऽ खर्चो है घरमे कि नहि? कि खर्चा नहि छै, से पहिले कहौत? आँय? की एकटा करै छियै? बेटी फेक है, दै दूटा छियै? बेटा कमाए वाला। हाँ, एकटा के खा जेबै तैयो एकटा के बचत। अरे, एना जे कहै छथिन एकटा के खा जेबै, एना के बचत, से हमहूँ बचाइए के रखै छियै, लेकिन नहि बचै छै। ई कहू की जे कहै चद्दर से छियनि? बेसी अहाँके पैर यऽ। चादर से बेसी हमरा पार नहि है, सब बुझै छै। जतबे साड़ी रहै ओतबे टांग पसारी, बुझलखिन? लेकिन लोकके ककरो ज्यादा खर्चा होइ छै, ककरो कम खर्चा होइ छै। ताहि दुआरे लगनके टाइम छलै, दुनिआँके नौता तोता पुरलियै हन, बुझलखिन? कथी बुझथिन दोसर घरके हाल? तऽ कहलियै है ने तऽ की हम कैला बुझऽ जाउ दोसर घर के हाल? हम जे दुख झेलै छी आ हम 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 अपना कष्ट उठाबै छी तऽ हमरा कोनो झेलऽ अबैया, देखऽ अबैया? हाँ? देखऽ एहन नहि बाजू। ककरो केओ नहि देखै लए एकर आबै छै। मतलब हमर सुख देख के अहाँके टीस मारैया। हमरा किया टीस मारै? हिनका टीस मारै छै, हम तऽ मनुष्य। आब दू दूटा बेटा कमाइ छै, नहि भोग होइ छै। दू बेटा तऽ कमाइ छै। दोसर के दुख सुनै लए फिरै दोसर के छथिन। आ ई नहि सुनबै छथिन तऽ दोसर हम के किया बेटी सुनबै कमाइ ककरो? छै ने, दोसर जे 500 रुपैआ मांगि देलियनि जे एहिमे से दऽ दऽ तऽ बड़ जुलुम ना कहि कमा देलियनि। के देने आँय? छियै। कमा दुनू कऽ बेटा है देने ने, छियै। जुनका से कमा के आँय? दऽ देले हमरा। जुनका से किया देतै? हमर माय कमा कऽ? मांगे किस्ती हिनकर भरल बेटी तऽ कमा दऽ कऽ हमरा देबै। दऽ आबै नहि छै कहै किस्ती छी। भरै लए। ओहन ओहन बेटा दुनू के रेखा पर से मारतै आ बारहन से झाड़ किया मारबै बारहन से? जे खा पर सबसे से नीक बेटा हमर धन छियै। बेटी। बुझलखिन? कहै छी, हे भगवान, एहन बेटी अगर हाँ, हमरा हे हम जन्म भगवान, में एहन देबऽ बेटी तऽ करै है। दीहा। हमहूँ बेटा कहै एकरा छियै पाछू नहि होतै जे तऽ हे कोइ दिक्कत भगवान, नहि। बेटा तऽ छेबे नहि करन तऽ बेटा के कदर की जानथिन, से पहिले के? कहू, जकरा छै से जे नहि हमर जानै छै बेटिये बेटा बेटा के करै बेटिये छै, बेटा के बेटिये हमर बेटा के कदर करै छै। आ देखै छै, दू दूटा बेटा छै, भीख मांगै छै। तू भीख दू दूटा मांगै बेटा छै, छै, भीख किया मांगै भीख छै। मांगब? दू दूटा देखिए बेटा छै, बेटा आँ? डॉक्टर न तऽ बनतै, लाज होइत यौ बनतै, बेटा के, लाज तोरा होइत यौ कहलक किया बेटा लाज के। होत बेटा के? देखै छियौ कि लाज पर सुतल राम है हमर मुसमात बेटा। महतारी है, भीख मांगे ला भीख मांगे पठाबै छी। प्लास्टिक के पटिया पर हाँ? सुतल है हमर बेटा, तोरा हाँ? कहने लार पर सुता के रखने छियै प्लास्टिक गे। के ना। नहि, भीख माय बाबू तऽ नहि छै अभी। जाइ छी इहे मौका छै मंगलाके कहने आबै छै काल्हिके दिन एहन कोनो उल्टा सीधा भऽ जेतै माय बाबूके पता चलतै बहुत भरोसा करै छै माय बाबू हमरा पर जीते जी मरि जेतै हमर माय ताहि लए काकी झगड़ा केलकन हँ बुझलखिन तऽ ओ तऽ नहि देलकन तऽ हिनका छन तऽ दौत हमरा 500 रुपैआ हमरा बड्ड जरूरी यऽ गुरु भरनाइ बुझलखिन नहि भरबै तऽ नाम काटि देतै आ लोन चीज केहन होइ छै से बुझै छथिन हमर बेटी नौकरी की कऽ लेलकै सबके होइ छै जे ओकर बाप जे छै रुपैआ छापऽवला जे कम्पनी होइ छै तकर हम मैनेजर छियै आँय जहियासँ हमर बेटी नौकरी केलक यऽ सब चलि अबैए 500 हमरा दिअ 2000 हमरा दिअ 4000 हमरा दिअ हे नहि छह अथी तऽ गुरुप तुरुप किया उठबै छहक आँय? देखथुन ई कहै छथिन जे 4000 दिअ 5000 दिअ ई नहि ककरो से लै छथिन से हम पहिले किया कहब। ककरो से लेबै? जाहि दिन नहि बेटी कमाइत रहन हाँ। तखन कखन लोक के 5 लाख रुपया हाथ पर रहै छै आ खुल्ला 100 रुपया लए खैक जाइ छै बुझलखिन कहै छथिन बेटी हमर नहि कमेलै ए हम लोक नहि मांगै ककरो छै। से कहियो लेलियै बुझला ना झूठ बजै छ अपने आगे पानि निमहि गेलखिन हँ तऽ निमहलियै से पहिले नहि कहू। हैं गौरव वही लोग लोग के झड़ जाइ छै कहै छै नहि निकले अच्छा। सैया बेटे कखन टूटब दै बाप रे बाप। भगवान के भोजन मतलब- होइ छै कहै छथिन हम अपने आगे पानि नहीं केना निमहि गेलखिन से पहिले कहू दऽ दिअ तऽ हमर चिक्कन नहि दिअ तऽ हमरा गौरव भऽ गेल तऽ हे हमरा गौरव छै आओर किछो हँ तऽ गौरव छन तऽ अपना लगमे जाय दिन से खखरियो के बेगरता लागै छै तऽ कार्तिक महीना लोक होथरने फिरै छै हमरा जे नहि कतऽ से खखरी के भेटतै। आ सोना के जरूरत बुझलखिन? पड़त तऽ तखन हँ। लोक अनाइते जहिना हे घर हमरा बाड़ी कथी है ना। बेटी कमाइया आ किया अपने नहि उठल? अपने जे छै खेती गृहस्थी करै छी एहि समाज में ककरो बेटी एते बड़का नौकरी केलकै बाप रे हैं? बाप हिनकर बेटी इंग्लिश पर चढ़ि गेलन छह तऽ तू अपनो बाप बेटी रे के बाप चढ़ा देथा चढ़तै चढ़तै। छै इंटरनेट पाँच छेबे चारि करै रुपैआ। ग्रेजुएशन करा देबै आ करतै आइ करतै। के बीज मेटा लिहै 5 4 रुपैआ के लेल हमरा सबके हाथ गौरव नहि पसारने रहतै। फिरै छथिन अरे जा पाँच जा रुपैआ, जा, हाँ, जा, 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 कथी लए कहै छै, भाषण जे देने अपने तऽ छह? हिनका अंगना मार ई, भात मांगै हमर जायब, बेटी से नौकरी पहिले की कहब कऽ ने। लेलकै आगि आँय? पड़ि गेलै आ हिनका। हिनका आगि पड़ि गेलनि बॉल हाँ, पड़ि गेलनि कमा हमरा कमा किया के आगि हिनके पड़ल दऽ। हमरा किया कमा कमा कऽ दे हमरा भगवान कमेरहार नहि देने यार कहाँ रहि गेलै से नहि जानि, बड़ा लेट कऽ दे हम डराइयो गेलै हम कहलियै किया गेलै हमरा सिवा आओर के आबि सकै छै केकरो आओर टाइम देने रहियै की नहि हमरा लागल कि कोइ आ गेल हेतै सी I T मे अच्छा तऽ सोचै कि आओर आबै वाला छै की बात है बहुत खुश नजर आ रहल छी हम तऽ सब दिन खुश छी जखनी अहाँके देखै छी ने हँ ऑटोमेटिक हम खुश भऽ जाइ छी कैला नहि कैला नहि अच्छा ई बताउ की भेल नौकरीके कहाँ काज भेटलै नहि भेटल फॉर्म भरलियै कहाँ भरलियै पैसा भेबे नहि केलै तऽ फॉर्म कतऽसँ छोड़ि देलियै केकरोसँ लऽ दऽ कऽ तऽ अहाँ भरि दैतियै रहए ने बादमे हम नहि होइत रहए तऽ फिर अगला महीना उठते रहए तऽ सैलरी तऽ दऽ दितहुँ केकरासँ हम लैतियै हम ककरासँ मांगने अहाँ पर विश्वास केलहुँ अहाँ देबे नहि केलहुँ तऽ हम केकरासँ जाउ हम अहाँके हरदम दैत आबै छी कि नहि दै छी से कहू इहे दिन छलै जे नहि छलै ओहोमे सारा पैसा दऽ देलियै पप्पाके हमरा पता थोड़ी रहै कि जे अहाँके फॉर्म भरैके यऽ ई यऽ ओ यऽ पता रहै छै तऽ हम काटि लै छी ने ओतेक छोड़ू हटाउ ने बात सब खतम करू नहि भरेलै तऽ कथी भऽ गेलै ओइसँ बेरोजगार रहबै नहि होतै तऽ परदेश निकलि जेबै कोनो कम्पनी पकड़ि लेबै एहन कोनो जहिया बात समय नहि हेतै तहिया देखल जेतै एहन कोनो बात नहि छै सुनू ने अच्छा ओ सब छोड़ू नहि अहाँ कमेबै तऽ कोइ बात नहि छै हम तऽ कमाइते छियै सबसँ बड़का खुशी हम अहाँके दै लए कथी सबसँ बहुत बड़ा खुशी आ गिफ्ट साथमे जे कहियौ सब देबै अरे कहू ने कोनो सामान उमान हमरा लए खरीद के लेलियै हन चैन उन हमरा लए सोना के लेलियै हन यौ एहन गिफ्ट लेली हन ने जे केकरो कोइ नहि देली हन अच्छा तब तऽ बुझाइ बहुत बड़ा भाग्यशाली छी जे ओहन गिफ्ट हमरा लेल लऽ के एलहुँ तऽ दिअ ने दा दा आँखि खोलू ने आँखि खोलू ई कथी देखबै छियै हमरा पेटमे अहाँके छियै। एना केना भऽ सकै है? ई की बाजि रहल छियै? ए, हमर बच्चा अहाँके पेटमे? हँ। एना किया मुँह लटका लेलियै? किया बच्चाके नाम सुनि कऽ अहाँ खुश नहि छियै? कोइ बात नहि छै। देखियौ, शादीसँ पहिले अहाँ बाप बनि गेलियै, हम माय बनि गेलियै। ई चीज हमही जानै छियै आओर अहाँके कहली हन, अहाँ जानै छियै। जते जल्दी हुए हम अहाँ शादी कर लिअ। सुन ने, बच्चाके जते जल्दी होतै तते जल्दी नुकसान करबा लिअ। नुकसान? हँ। ई की बाजै छियै अहाँ? एकदम सही बाजि रहल छी। चलू सफैया करा दै छी कोनो डॉक्टर पागल के भऽ पास। गेलियै हन अहाँ? पागल भऽ गेलियै हन? कहै लए तऽ अहाँके आसान बुझायल, चलू सफैया करा दै छी, ई करा दै छी, ओ करा दै छी, लेकिन बच्चा पैदा करि कऽ देखबै तकर बाद ने बुझबै मर्दके की लगै छै। आँय, लादि दै छै बस भऽ गेलै, लेकिन सफैया ओहिना नहि भऽ जाइ छै। यौ माँ बनलियै तऽ खुशी छै ने। एहि चीजके जतेक जल्दी हुए हमरा माँगमे सिन्दूर भरि दिअ, एहि बच्चाके अपना लिअ। खुशी कोन बातके खुशी? खुशी खुशी तखनी से कहने छी, शादी से पहले अहाँके पेट में बच्चा भऽ गेल, ई बात के खुशी हम नाचियै, ढोल बजैयै? ढोल कहाँ कहै छी हम बजबै लए? अहाँके नाचै लए कहाँ कहै छी? हमरा अहाँके लेल तऽ खुशी जे ने दुनियाके लेल। अहाँके लेल खुशी, हमरा के लिए खुशी नहीं है। किए किया नहीं खुश छियै अहाँ? एहि दुआरे कि हो सके केकर बच्चा नहीं होते, बच्चा होते अहाँके पेट में, के जाने गेलै। खबरदार, खबरदार, अगर हमरा ऊपर लांछन लगेली तऽ अहाँ समझ गेली एहिमे ना? लालछन लगाबे के कौन सी बात है? जे लड़की एगो लड़का के साथ वो अपना साथ शारीरिक संबंध बना सके, वो हजारों लड़का के साथ शारीरिक संबंध बना सके है। कमीना, तोरा सनक दुगला, तोरा सनक दुगला, चुप। खून करबू कमीना तेहने रे। तोरा सनक दोगला हेतै ने हजारो लड़की के तू फेरामे पड़ल हेबी, ताहि दुआरे तू ककरो इंजाम लगबै छी कि जे नहि ई लड़कियो एहने हेतै। समझ गेली? तू कमीना छी ताहि दुआरे। हाँ, हम कमीना छियै। तू हजारो लड़की के मुंह मारैत हेबी। हाँ, हम हजारों लड़की के मुंह मारै छी, हजारों लड़की के हम यूज करै छियै। तू दो और हमरा कान कभी खोल के सुन ले, हम तोरा से नहीं कहियो प्यार केलियो, ने कहियो प्यार करबो। हम तो सिर्फ तोरा रुपया से प्यार करै छियो, तोरा दौलत से प्यार करै छलियो। कमीना, तू पैसा के लेल एते नीचा गिर गेली। छे, धिक्कार छौ तोरा सनक प्यार पर, तोरा सनक इंसान पर। हमरा नहीं पता छै जे दुनियामे पैसा के लेल भी एते नीचा गिरे छै लड़का से। रे हम तऽ तोरा प्यार के झांसा में रही, एनी टाइम हम बुझै छलियै तू हमरा से प्यार करै छै। तोरा खातिर नहि जाने हम कितना प्यार करे वाला के ठुकरा देलियै, केकरो पर भरोसा नहीं केलिए, विश्वास नहीं केलिए। हम सोचलिए तोरा से बढ़ के हमरा कोई मिलबे नहीं करते चाहे वाला, लेकिन आज पता लग गेल जे तू एते नीच आदमी छी, तू एते गिरल इंसान छी जे पैसा के चक्कर में तू लड़की के इस्तेमाल करबी। छी, मर्द के नाम पर तू कलंक छी, कलंक। रे मौगी के कमाई तो वह मर्द खाइ छै जे ना मर्द होइ छै या चाहे जे अंदर से कमजोर रहै छै, से मौगी के कमाई पर जियै छै। हम अपना अगर तू मर्जी से- मर्द रहती ना तो तू अपना पैसा पर लड़की के नचैती रे, लेकिन तू पैसा के खातिर तू हमरा हम नचा देली। अपना मर्जी से नहीं, तोरा मर्जी से आ तोहर खुशी में छलो उ खुशी, तैं दुआरे हम तोरा साथ एते केलियो, गलत काम केलियो, लेकिन हम अपन इच्छा से नहीं केलिए। छी। हम तो सिर्फ तोरा पैसा से प्यार कर छलियो, अगर लेकिन तू हमरा से प्यार करे लगली। अगर हमरा तब पता हम रहितो मजबूर ने- भऽ गेलियै। अगर हमरा पता रहितो रहे ने तू हमरा से नहीं, तू हमरा पैसा से प्यार करै छी, तऽ तोरा सनक इंसान के हम पैसा पर खरीदतियै रहे? कभी नहीं। समझ गेली? कभी नहीं खरीदती। ठीक है, के बाद तोहर रास्ता अलग, हमार रास्ता अलग। छी। एहने एहने कमीना के खातिर आइ प्यार बदनाम भऽ चुकल छै। केकरो पर कोई भरोसा नहीं करै छै। प्यार के तऽ एहने एहने पापी कमीना कुत्ता सब सौदा बना लेलकै, धंधा बना लेलकै, जे प्यार के मार्फत लड़की के इस्तेमाल करै छै, ठकै छै। केना कऽ कतऽसँ बियाह हेतै? ये कनिया, अहीँके खोजै छली। की? बुझलियै? हमरा खोजै छी? कनि काम छै, ताहि दुआरे जरूरी काज है। कोन काम? हमरा से बोलबै तब ने। काम ई छै जे देखियौ, दू आदमीसँ पैसा मङ्गलियै, बुझलियै? हँ, ओ जे लाल काकी हुनकोसँ मङ्गलियै आ ओकरा बुढ़बोसँ मङ्गलियै, बुझलियै? दुनू आदमी हमरासँ झगड़ा केलकै हन आ पाइ केओ नहि देलक। आ ग्रुप भरैके है पाइ बड्ड रहत जरूरी। तब ने अहाँके देत रहत। बुझलियै? तऽ अहूँके है 500 रुपैआ तऽ दिअ ने, हम दऽ देब कनिया, नहि राखब हम कहाँ से पैसा। अहाँके पाइ दू? हमरा पास बुझलियै? पैसा है कि? अपने तऽ कमाइ नहि है अभी 2-4 महीना से। पैसा ग्रुप लए दै छै। हँ। ई सूद पर लगबै लए नहि दै छै। अहाँ तऽ तऽ उठा के सूद पर लगबे कहाँ होबै। लगेने छियै बौआ, से कहू ने। लगेने छै तब ने मांगे लए मूल्य अथी कमि गेलै ग्रुपमे भरै लए। आ मंगने फिरबै तऽ नहि ने कोइ देत। आ आ ककरो यौ हाथ तऽ पड़त तभिए ने लोन देत कोइ। उठेनहे छियै ने, सूद ओकरा ने हमरा दिअ पड़ै है, से कहू पहिले। फ्री में कौन देगा? आँय? ककरो पैसे नहीं तो अभी देगा। ओ हम बुझली, लेकिन गाँवमे कभी नहि कहै है जे हमरा पैसा है, है तऽ कनिया दऽ दिअ ने, दऽ देब। नहि, केना पुछियौ ने, बजै हिनके छी से से पुछियौ, कहू काम उम ने। नहि आइ करै छी जाइ बौआ, जाइ छी कतऽ? मार्केट जाइ छियै? हँ। तऽ मार्केट जाइ छियै तऽ अथी सामान ला तऽ पैसा लैए जाइत होबै, से पहिले कहू। पैसा दऽ ना, दऽ अहाँके पैसे नहीं। 500 रुपैआ मांगै छी, हमरा ज्यादा एको गो नहि रुपैआ मांगै नहि। छी, बुझलियै? एको गो एको गो रुपैआ नहि। रुपये नहीं सर। रात रात नहि देती रह अहाँके। केओ 500 नहि रुपैआ कोइ कहै भारी छै बात जे एगो है? आँय? उएह ने कहै छी, 500 रुपैआ भारी बात छै? जाउ। पहिले कहू से केओ नहि। माँ, माँ, बाबू, माँ, इएह बढ़िआँ मौका छै, हम एहि बच्चाके भी नहि हटा सकै छी, किएकि एकरा नुकसान करबै तऽ माय बाबूके पता चलतै, फेर टूटि जेतै। भऽ सकै छै टेंशनसँ अगर हमर माय बाप किछु करि लेतै तऽ हम दर्द नहि सहि पेबै, कि बहुत विश्वास भरोसा हमर माय बाप हमरा पर कयने छै। बहुत नाज छै हमरा माय बापके हमरा पर। माय बापके दिल नहि हम तोड़ि सकै छियै। खुदके मिटा सकै छी, लेकिन माय बापके दिल नहि तोड़ि सकै छियै। कोइ बात नहि, नहि मिलै छै। माफ करिए मैं बाबू, माफ कर दिए हमरा। हम अपना गलती के सजा हम खुद भोगि रहल छियै। तोरा सबसँ छिपा कऽ जे दुष्कर्म हम केलियै, ओकर परिणाम हमरा मिल गेलै माय।